देखियौ, मधुबनी कोर्टमे अचानक 4, 4:30 बजे ओहि समय अफरा तफरी मचि गेल, जखन कोर्टके ऑफिशियल वेबसाइट पर एगो मेल आबै छै आरडीएक्स होबैके, यानी बम होबैके, उड़ाबैके जे छै से एकटा मेल आबै छै। ओहि समय पूरे मधुबनी कोर्टमे अफरा तफरी मचि गेलै आओर एक एक जे मधुबनी कोर्टमे जे लोक आयल छलथि हेँ अपन केसके लऽ कऽ, जे अधिवक्ता छथि, जे कोर्टके कर्मी छथि, सबके एक एक कऽ कऽ सुरक्षित निकालल गेलै। ओकर क्या हुआ है, जो अफवाह यहाँ हुआ है, मेल आया है जो कोर्ट में आरडीएक्स है, पूरा देने धमकी। मेल आया है? मेल आया है। तो क्या, किधर, किस साइड के बारे में बताया गया? जज साहब से विशेष जानकारी आपको अंदर मिल जाएगी। देखियौ, मेलसँ बम होबैके जे धमकी भेटल, ओकर बाद कोर्ट कैंपसमे आवागमन पर रोक लगा देल गेल छै। सुरक्षाके दृष्टिसँ पूरा इंतजाम कयल गेल अछि। अग्निशमन गाड़ी, बम निरोधक उपकरण, एम्बुलेंस सहित सब जरूरी संसाधन कोर्ट परिसरमे तैनात कयल गेल छै, जाहिसँ कोनो आपात स्थितिमे तुरन्त निपटारा कयल जा सकै। पुलिस प्रशासन सक्रिय भऽ गेल अछि। एसपी योगेंद्र कुमार अपन नेतृत्वमे एसडीओ, एसडीपीओ सदर वन अमित कुमार, नगर थानाध्यक्ष मनोज कुमार, ट्रैफिक इंस्पेक्टर नील मणि कुमार, एसडीओ चंदन कुमार सहित भारी संख्यामे पुलिस बल कोर्टमे चारू दिससँ घेराबंदी कऽ सघन सर्च अभियान चला रहल छथि। कोर्ट परिसर के एक एक कोनाके बारीकीसँ तलाशी लेल जा रहल अछि। डिस्ट्रिक्ट जज अपन सब अधिकारी संग आपात बैठक कऽ स्थितिके समीक्षा केलथि आ अपन स्तरसँ जाँच करेलथि। आ फिलहाल जाँच जे सघन तलाशी छै, ओ अखन भऽ रहल छै। लेकिन सघन तलाशीके बावजूदो जे अखन धरि भेलैए सघन तलाशी, ओहिमे अखन धरि आरडीएक्स अथवा बमसँ जुड़ल कोनो संदिग्ध सामान बरामद नहि भेल अछि। मेलसँ बम होबै के जे बात कहल गेल छल, ओकर पुष्टि अखन धरि नहि भेल अछि। तलाशी अभियानके आओर प्रभावी बनाबै लेल स्क्वाड डॉग सेहो मंगाओल गेल, जाहिसँ हर जगह गंध आधारित जाँच कयल जा सकै। पुलिस प्रशासन सतर्क अछि आ एहन कोनो घटना नहि हुए, एहि लेल सब जरूरी कदम उठायल जा रहल अछि। मेल भेटलाक 2.5 घंटा बीत गेल अछि, लेकिन अखन धरि कोनो विस्फोटक सामग्री नहि भेटल। तथापि धमकी वाला मेल के कारण पूरा मधुबनी जिलामे दहशतके माहौल बनल अछि, कारण अगर एहन कोनो घटना होइत अछि तऽ बहुत पैघ नुकसान भऽ सकैत अछि। राति होइके कारण अखन कोर्टमे आम लोग मौजूद नहि अछि, मुदा सुरक्षा व्यवस्था पूरे तरहसँ कायम अछि। एसपी स्वयं स्थिति पर नजर बना रखने छथि आ पुलिस बल पूरे मुस्तैद छथि। देखियौ, स्थिति अखन गम्भीर बनल अछि, लेकिन अखन धरि ई पुष्टि नहि भेल है जे ई धमकी भरल मेल के भेजलक आओर किया भेजलक। तथापि जाहि तरहे ई मेल आयल, ओहि तरहसँ पूरा कोर्टमे अफरा तफरी मचि गेल। अपन अपन जान बचाबैके लेल अधिवक्ता सब घबराइत अपन घर भगला। क्षण भरिमे स्थिति एते भयावह भऽ गेल जे हर एक व्यक्तिके अपन सुरक्षाके चिन्ता सताबै लागल आ सब तेजीसँ सुरक्षित स्थान दिस भागे लागल। हालाँकि प्रशासनिक तत्परतासँ सबके सुरक्षित रूपे आ बाहर निकालल गेल। अखन धरि कतहु बम होबैके पुष्टि नहि भेल है। मामला अखन सघन जाँचके अधीन अछि आ हर पहलूसँ जाँच पड़ताल जारी अछि। स्थिति पर नजर रखैत पुलिस प्रशासन पूरे राति आशागंज इलाकामे सघन जाँच करैत रहता। एसडीपीओ अमित कुमार अपन नेतृत्वमे जाँच अभियान चला रहल छथि। घटनाके बाद कोर्ट परिसरमे भयके माहौल अछि। हम लोग वकालत खाना में थे, तो हम लोगों को करीब 4:10 में जानकारी मिली कि जिला कोर्ट के जो ऑफिशियल मेल है, उस पर किसी ने बम से उड़ाने की धमकी दी और उसके बाद जो है सो कोर्ट प्रशासन की सूचना पर, जैसा कि हम लोगों को जानकारी मिली है कि सदर डीएसपी अमित कुमार, नगर थाना प्रभारी इंस्पेक्टर मनोज कुमार, विधि व्यवस्था प्रभारी इंस्पेक्टर सत्येंद्र कुमार, ट्रैफिक थाना प्रभारी नीलमणि, इंस्पेक्टर नीलमणि रंजन के साथ भारी संख्या में यहाँ पुलिस बल आए और उसके बाद जो है सो यहाँ कोर्ट को सुरक्षा घेरा में ले लिया और कोर्ट में जो भी लोग थे, जो आम लोग थे, अधिवक्ता थे, न्यायालय कर्मी थे, सबको खाली कराया गया। बारी बारी से कुछ ही मिनटों में सबको खाली करा लिया गया और उसके बाद यहाँ सर्च अभियान चलाया जा रहा है। डॉग स्क्वाड की टीम, मेटल डिटेक्टर एवं अन्य जो भी है उससे जांच चल रही है। कोर्ट का कोना कोना जो है सो जांच की जा रही है। हालांकि अभी तक तो देर शाम तक हम लोगों को ऐसी कोई इस तरह की सूचना कोई कोई चीज़ नहीं मिली। कोई जो है सो अप्रिय सूचना हम लोगों को नहीं मिली है, लेकिन पुलिस अभी भी यहाँ कैंप कर रही है और खुद प्रधान जिला जज जो दीपांकर पांडे जी हैं, उन्होंने भी कोर्ट का जो है सो कोना कोना का जायजा लिया। उन्होंने भी कोर्ट कर्मियों को और अन्य जो यहाँ लोग थे उनको जो है सो यहाँ से जाने के लिए कहा और जिला जज अन्य न्यायाधीशों के साथ भी यहाँ सुरक्षा को लेकर के बैठक कर रहे हैं और पुलिस भी जो है सो यहाँ खुद एसपी योगेंद्र कुमार भी यहाँ आए थे, उन्होंने भी छानबीन किया और अभी भी पुलिस यहाँ डटी हुई है और जांच चल रही है। क्या लगता है को आप क्या कर सकते हैं, कैसे लोग हो सकते ये हैं तो अब शामिल? जांच चल रही है। अभी तो हम लोगों को ऑफिशियली कुछ अगर जानकारी आएगी या हमारे जिला अधिवक्ता संघ में कुछ जानकारी आएगी तो फिर हम लोग बताएंगे। पक्का।